माधुरी दीक्षितके पसन्द करऽवला हुनकर फैन्स मात्रे नहि, जेकि बॉलीवुडके कएओटा एक्टरसभ हेथिन, लेकिन हुनका पसन्द करऽवला एक्टरसभ मात्रे नहि वा फैनसभ मात्रे नहि, बॉली एकटा एहनो हस्ती छलै जेकि हुनका पाछाँ तऽ एतेक पागल छलै जे हुनकर एकटा फिल्म ओ 73 बेर देखने छलथि, जे दोसर केओ नहि, भारतेके एकटा पॉपुलर चित्रकार एम एफ हुसैन, जे एकटा राइटरो छलथि, कएओटा फिल्मसभ सेहो लिखने छलथि, जे हुनकर हम आपके हैं कौन फिल्म 73 बेर देखने छलथि। हुनका कारणसँ एतेक ओ पसन्द करै छै, एतेक तक ओ पसन्द करै छलथि जे हुनका दुआरे ओ एकटा गजगामिनी फिल्म कहि कऽ सेहो बना लेने छलथि, जाहिमे हुनका ओ लीड एक्ट्रेसके रोल देने छलथि आ जाहिमे ओ खुद ओ फिल्मके डायरेक्ट कयने छलथि, जे फिल्म ओ कामना चन्द्रा सङ्गे लिखने छलथि मिलकऽ। लेकिन की भऽ गेलै तऽ ओ फिल्म लेकिन फ्लॉप भऽ गेलै। आ माधुरी दीक्षितके पसन्द करऽवला तऽ एतेक लोकसभ छल, एतेक एक्टरसभ, लेकिन ओ कोनो एक्टरसँ नहि कऽ कऽ, ककरोसँ नहि कऽ कऽ ओ एकटा डॉक्टर श्रीराम नेनेसँ केलथि विवाह, जेकि एखन दुइटा बच्चाके मम्मियो छथि। आ तैयो हुनका एखन आब बॉलीवुडमे बेसी फिल्म सभमे तऽ नजरि नहि अबै छथिन, मुदा एखन भरिखरेमे किछुए दिन पहिनहि हुनका एकटा फिल्म भूल भुलैया 3मे मंजुलिकाके रोलमे देखल गेल छल, जाहिसँ कि आब ओना तऽ सोशल मीडियापर ओ एक्टिव रहै छथिन, मुदा एखन हुनका लग ओहन किछु खास प्रोजेक्ट नहि छै।